मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे साहित्यिक ई कथा यात्रा छै, एकर सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबूके रचना सब तरहके होइ छनि। व्यङ्ग्य, हास्य व्यङ्ग्यवला हिनकर रचना जे छै से बेसी रहै छनि। तऽ आइ ओहि तरहके एक प्रकारके व्यङ्ग्य कहि सकै छियै जे ओहि तरहके व्यङ्ग्यात्मक रचना आइ हिनकर हम राखि रहल छी अहाँ सभक समक्ष। एहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छियै, निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केने रहबै तऽ सहज ढङ्गसँ कोनो भी वीडियो हम रखबै एहिपर मे तऽ तुरन्त अहाँ सबके जे छै से अपना मोबाइलपर भेट जायत। हमर उद्देश्य अछि जे ई अपन मैथिली साहित्य जन जन तक पहुँचै। पोथी सब सब गोटाके उपलब्ध नहि भऽ पबै छनि, तऽ मोबाइल सब गोटाके हाथमे रहैए, तऽ हमर ओहि उद्देश्यसँ ई हम मैथिलीक सिनेही चैनल जे छै से अहाँ सबक समक्ष राखि रहल छी। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कथाके शीर्षक छियै ब्रह्माक श्राप। ब्रह्माक श्राप। पूरा रचना सुनब, पलखैत निकालि कऽ पूरा रचना सुनब, तखने किछु बुझबै। पूरा रचना सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। लेल जाउ आजुक ई रचना, ब्रह्माके श्राप। साप। एक दिन ब्रह्मा मनुष्यक मूर्ति गढ़ैत रहथि। ताहि बीचमे की फुरलनि जे भांग पीब लेलनि ब्रह्मा जी। तुरन्त नशा चढ़ि गेलनि। जेना शिवजी तांडव नृत्य करै छथि, तहिना ओहो तांडव भांडव नृत्य करऽ लगला। सम्पूर्ण ब्रह्मलोक डोलि उठल। शिष्टशालाक भाण्ड सब ओंघराय लागल। कतेको उनटल, कतेको पलटल, कतेको चकनाचूर भऽ गेल। ओहि नशाक तरंगमे ब्रह्माके बुझि नहि पड़लनि जे की कऽ रहल छी। जखन बड़ी काल पर जाकऽ हुनका होश भेलनि तऽ देखै छै जे हे राम, महा अनर्थ भऽ गेल अछि। विषधर गढ़बाक हेतु एक मटका विष राखल छलनि, से ओ मटका फूटि कऽ कारी विषक धार लह लह करैत बहि रहल अछि। मनुष्यक मस्तिष्कमे एक बूंद बुद्धिक तेजाब देबाक छलनि, से भरलो पातिल फूटि कऽ ओ ओहि विष संग मिझरा गेल अछि। ऊपरसँ ईर्ष्याक अर्क, द्वेषक सिरका, निन्दाक नौसादर, कटुक्तिक काढ़ा सब ओहिमे मिल कऽ एकाकार भऽ गेल अछि। मनुष्यवला माटि जे पानि लऽ कऽ सनबाक छलनि, से ओहि भयंकर मिश्रणमे सना गेलनि। भांगक नशामे बुढ़ाके किछु ठेकान नहि रहलनि। गौमन साँपके ममोड़ि कऽ अतरी बना देलथिन। हृदय प्रदेशमे विषपिपरीक छत्ता उझिल देलथिन। कंठमे संखिया घोरि कऽ दऽ देलथिन। जीभमे बिच्छूके डंक भरि देलथिन। ठोर पर लौंगिया मरचाइके बुकनी छीट देलथिन। अपन ई भीषण कृत्य देख ब्रह्मा चारू मुंह बाबि देलथिन। भाइसँ हुनका आठो आँखि पथरा गेलनि। परंतु आब हो की? जा चेत होइन होइन ता तऽ मूर्तिमे प्राण प्रतिष्ठा भऽ चुकल छलै। सजीव होइते ओ मूर्ति लगलनि ब्रह्माके बोकियाबऽ। सुनियौ, पहिने हुनके बोकियेनाइ शुरू केलकनि। ओ लगलनि ब्रह्माके बोकियाबऽ, हे बूढ़ी, अहाँ अपनाके बड्ड बुधियार बुझै छी। मुँह ने देखियौन, मुँह ने देखियौन, अपने 4टा मुँह रखता आ आन एकेटा राखू। अपने 4टा मुँह रखने की हैत? हम एक मुँहसँ जतबा चिचियाएब ततबा अहाँ चारू मुँहसँ नहि चिचिया सकै छी। ई बूढ़ी रे, ई ई ई कहि ओ तेहन पिहकारी देलकनि जे ब्रह्मा हाथक कुची छोड़ि पड़ेला ओतऽसँ। इंसल्ट भेलनि। ओ मूर्ति ब्रह्माके खिहारलकनि। जाइत जाइत ब्रह्मा इन्द्रके दरबार पहुँचला। ओहूठाम ओ मूर्ति पहुँच गेलनि। इन्द्र पुछलथिन जे की बात छै यौ? ब्रह्मा कहलथिन, महाराज, हम भांगक जोशमे एकटा मनुष्य गढ़लहुँ, से हमरोसँ बेसी तेजगर बाहर भऽ गेल यौ। आब ई तऽ भस्मासुर जकाँ हमरे माथ पर हाथ देबऽ चाहैत अछि। इन्द्र मूर्तिसँ पुछलथिन, की यौ, की बात छै यौ? मूर्ति कहलखिन, एकान्तमे कहब, उम्हर चलू। एकान्तमे कहब, उम्हर चलू, हिनका लगसँ हटि कऽ चलू। नन्दन वाटिकामे जाके ओ इन्द्रके कानमे कहऽ लगलनि, हँ, एहि ब्रह्माके बुद्धि ने देखू, बुद्धि एकदम बिल्कुले नहि छनि। देखू ने, अहाँके एरावतके कान तऽ देलथिन सूप सन सन आ आँखि केहन तऽ तर्जनी सन सन, करजनी सन सन। बकरियोके आँखि एतेटा नहि। एहिसँ बढ़ि बुढ़ित्व आओर की भऽ सकै छै? आ नाक एतेकटा बना देलथिन जे भूमि पर सोहराइत चलै छै अहाँके एरावत हाथीके नाक। इन्द्र कहलथिन, हौ जी, अहाँ कहैत छी बेजाय नहि। मूर्ति कहलकै, महाराज, जँ हुनका मरुओ भरि बुद्धि रहितनि तऽ हाथीके 4टा पैर आ मकड़ाके 8टा पैर दितथिन। मकड़ाके 8टा पैर दितथिन। हमरा अपनेके 2टा पैर आ गनगुआरिके 1000टा। हुनका अनुपातक ज्ञाने नहि छनि, नहि तऽ कणाकुलके कतहु ओतेकटा टाँग होइक आ जिराफके कतहु ओतेकटा गर्दनि होइ यौ। गदहाके माथ पर कतहु बैजन्तीके पात सन सन कान होइ। इन्द्र कहलथिन, औ जी, आब तऽ कनेक हमरो बुझि पड़ैत अछि जे मूर्ति बाजल, महाराज, यदि हुनकर बेवकूफी गनाबय लागी तऽ चारू वेद वेदसँ टपि जायत। ओहन सुन्नर मयूर, ओहन सुन्नर मयूर बना के आ खोरनाट सन पैर गढ़ि देलथिन। मधुवर्षिणी कोयल के कोयला सन कारी कुरूप कऽ देलथिन। जे कोयल एतेक सुन्दर आवाजमे कुहकैए तकरा कोयला सन खोरनाठ सन बना देलखिन। ओहन सुगंधित सुगंधित चंदन के वृक्ष में फूल नहि लगा भेलनि। यदि कुसियारक गाछ में फल लगितै तऽ केहन मीठ होइतनि, परंतु से नहि फुरलनि। मिठुआ अनार अनारक गुद्दाके तीत अकत कऽ देलखिन। शरीफा बनौलनि तऽ गुद्दासँ बेसी आँठिए भरि देलथिन। बेलमे ओतेक रास लस्सा देबाक कोन काज छलनि? मखानक पातमे ओतेक रास काँट देबाक कोन प्रयोजन छलनि? यदि सिंगही मांगुर माछके माछमे बिन्हैवला सूँघ नहि दितथिन तऽ की बिगड़ि जैतनि हिनका? बढ़िया पोखरिमे फूल नहि आ कादोवला डबरामे कमल। आयौ, हिनका बुद्धिके की कहल जाउ? बुझू तऽ ब्रह्माके ब्राह्मणी घृतक सेवन करक चाहियनि, हिनका बुधिए नहि छनि। इन्द्र कहलथिन, औ जी ब्रह्मा, औ जी ब्रह्मा तऽ निपुण कारीगर कहल जाइ छथि। मूर्ति बाजल, सरकार, से जँ कारीगर रहितथि तऽ हाथे कपितनि। सोझ हाथ रहै छनि तऽ तारा गाछ बनि जाइ छनि आ हाथ काँपऽ लगै छनि तऽ टेढ़ मेढ़ खजूर भऽ जाइ छनि। यदि सिद्धहस्त रहितथि तऽ ऊँट, खजूर, बरहर, ससर, उबर खाबर वस्तु किया बनबितथि? इन्द्र अपना दाढ़ी पर हाथ फेरऽ लगला। से देख मूर्ति बाजल, आब आब इएह दाढ़ी मोछ बनेबाक हुनका कोन प्रयोजन छलनि? ई दाढ़ी मोछ बनेबाक हुनका कोन प्रयोजन छलनि? स्त्रीके 3 ठाम केश देलथिन, स्त्रीके 3 ठाम केश देलथिन आ पुरुषके 5 ठाम किया देलखिन केश? व्यर्थक जपाल आ कानमे फुसुर फुसुर। सरकार, यदि अपने शुभचिंतक रहितथि तऽ वृतासुरक हड्डी ओहन मजबूत किया बनबितथि? ब्रह्मा देखल देख देख देखलनि जे ई तऽ इन्द्रके मिला लेलक, हमरे गढ़ल मूर्ति आ ई तऽ इन्द्रके मिला लेलक अपनामे। ओ भागल भागल सची महारानीके अड़चनमे गेला। ओहूठाम मूर्ति पछुओने गेलनि। सची महारानी आब प्रौढ़ावस्थामे पहुँच रहल छलीह। मूर्ति हुनका ठिकियाबैत एक कोनटामे अयबाक संकेत केलकनि। तखन नहु नहु कानमे कहऽ लगलनि, बुझू तऽ विधाता भारी नीरस छथि, बुझू तऽ विधाता भारी नीरस छथि। युवतीक यौवन जाहि माटि लऽ कऽ गढ़ै छथि तकरा कनि कड़ा कड़ा सनितथि जे सर्वदा एक रंग सक्कत बनल रहितए। से ई बूढ़ तेहन नरम माटिसँ बनबै छै जे लगले ढील ढील भऽ जाइ छै। हिनका हिनकासँ तऽ कुम्हार नीक। सची बजली, हे यौ ब्रह्मा, ई बात तऽ ठीके कहै छथि, अहाँके सक्कत माटि नहि भेटैत अछि। ब्रह्मा चारू मुँह फोललनि, ब्रह्मा चारू मुँह फोललनि, परन्तु बकार नहि बहरेलनि। मूर्ति कहलकनि, ई बजता की? अपने तऽ हाथसँ गढ़ैत छथि, परन्तु आन प्राणीसँ कोना सृष्टि करबैत छथि से तऽ देखियौ। सृष्टिक प्रणाली सृष्टिक प्रणालिये अश्लील बनेने छथि ई। नहि तऽ पुत्र आ मूत्र कतौ एके बाटसँ बहराय यौ। दोसर जे ई पक्षपाती सेहो थिका। पुरुषके तऽ एको रत्ती कष्टे नहि होइ छै, पुरुषके तऽ एको रत्ती कष्टे नहि, आ स्त्रीके 10 मास धरि जे ई भोगबै छथिन से वएह जनैत छथि जे स्त्री छथि। सची कहलखिन, ऐं यौ ब्रह्मा, एकर जवाब अहाँ की दै छी? जल्दी दिअ। सची सेहो क्रोध आबि गेलनि। ब्रह्मासँ किछु जवाब पार नहि लगलनि। पड़ायल पड़ायल चंद्रमाके दरबारमे अयला ब्रह्मा। मूर्ति ओहिठाम ओहू ठाम पहुँच गेल, छोड़लकनि नहि। चंद्रमाके कहलकनि, देखू एहि बूढ़ ब्रह्माके डल, हिनकर खुटुक चालि, हिनकर खुटुक चालि नहि गेलनि अछि। अहाँके अभ्युदय हिनका देखल नहि जाइ छनि। जहाँ अहाँ पूर्णिमा पर पहुँचल ई लगै छै नखसँ खोंटल। खोटैत खोटैत जाबत अमावस्या पर नहि पहुँचा दै छै ताबत हिनका चैन नहि पड़ै छनि। ई तेहन भारी दुष्ट छथि जे अहाँके एहन सुन्दर चमकैत मुखमंडलके पर धब्बा दऽ देने छथि। ताहूमे संतोष नहि भेलनि तऽ राहु बना के धऽ देलनि। ब्रह्मा ओहिठामसँ पड़ा के तारा लोक गेला। तारागण सब जे छै तरेगण वला लोक गेला। ओ मूर्ति संगे पछुओने गेलनि। तारा सबके संबोधित कए कहलकनि, देखियौ एहि ब्रह्माके करतूत, चंद्रमाके रुपैआके आकार देलथिन आ अहाँ लोकनिके राइ जकाँ आकाशमे छिड़िया देलनि। एतबा सामग्री नहि छलनि जे चौअनियो दुअनी भरि अहाँ सबके बना सकतै। भारी दरिद्र छिम्मरि छथि ई ब्रह्मा। तारा सब मिल के ब्रह्मा के दुर्छी दुर्छी करऽ लगलनि। ब्रह्मा ओहिठाम ओहूठामसँ पड़ा के सूर्यलोकमे पहुँच गेला। इहो मूर्ति संगे लागल पहुँचलनि। सूर्यके कहलकनि जे ई ब्रह्मा अहाँके सातो घोड़ाके दौड़बैत दौड़बैत बेदम कऽ देलक। ई ब्रह्मा अहाँके सातो घोड़ाके दौड़बैत दौड़बैत बेदम कऽ देता। अपने तऽ कमलासन पर बैसल रहै छथि आ अहाँके दौड़हा जकाँ भरि दिन दौड़बैत रहै छथि। रवियो दिन जोतने रहै छथि। दोसर हिनका जगह पर रहिता तऽ सप्ताहमे कमसँ कम एक दिन छुट्टी तऽ अवश्ये ने दिता यौ। सूरजक नेत्रसँ तीव्र ज्वाला बहराइत देख ब्रह्मा ओहूठामसँ पड़ेला। ओ क्रमशः अग्निलोक, वरुण लोक, यमलोक सब ठाम गेला, परंतु कतौ शरण नहि भेटलनि, कारण जे ओ मूर्ति छाया जकाँ हुनका पछुओने हुनका पजोइ धयने सब ठाम पाछा पाछा पहुँच गेलनि। अग्निके कहलकनि ब्रह्मा ब्रह्मा अहाँके सतत जरबैत रहै छथि, सात जीव दऽ देलनि, स्वयं अहाँके सर्वभक्षी बनय पड़ल अछि। वरुणके कहलकनि ई ब्रह्मा संसार भरिक सोंइस गोहि घड़ियाल लऽ कऽ अहाँके साम्राज्यमे भरि देने छथि। यमके कहलकनि जे ई ब्रह्मा अपने तऽ प्रजापति कहाके पुजबैत छथि आ अहाँके महींस पर चढ़ाके हाथमे कुरहड़ि दए कऽ हत्याराके काज अहाँसँ लै छथि। ब्रह्मा देखलनि जे सब देवता बागी भेल जाइ छथि तब विष्णुके शरणमे पहुँचला। ओ मूर्ति सेहो संग लागल ओहिठाम पहुँच गेलखिन। विष्णुके कहलकनि जे अपने पालन करता छी, परंतु जाहि हिसाबे ई लोक गढ़ने जाइ छथि से देखलासँ तऽ इएह बुझि पड़ैत अछि जे लोक अपनेके सौंसे क्षीर सागर मुँहमे फोफी लगाके सुरुकि जायत। ई ब्रह्मा अपनेके घर फुटबैवला छथि। शेषनाग ओ गरुड़मे तेहन बैर करा देने छथिन जे एक दोसराके जानी दुश्मन भेल रहैत अछि। अपनेके 4टा बाहु देख के ई सहस्र बाहु नामक राक्षस गढ़लनि। हँ, तेहन ई दुष्ट छथि। ई रवैया देख ब्रह्मा चुपचाप घुसि के लक्ष्मीके दरबारमे एला। लक्ष्मीके दरबारमे एला। ओ मूर्ति लक्ष्मीके कहलकनि, देखियौ ने एहि बूढ़ाके विवेक, अहाँके सौतीन सरस्वती के तऽ हंसवाहिनी बना देलथिन आ अहाँके खातिर हिनका उल्लू छोड़ि के आओर नहि किछु भेटलनि। ई देख ब्रह्मा शिव लोक पहुँच गेला। ओ मूर्ति ओहूठाम धरि गेलनि। महादेव जी के कहलकनि, बाबा हे बाबा, ई चतुर्मुख छथि, अपने पंचमुख छी, से देख कऽ ई जरैत रहै छथि। अपनेके प्रिय फूल अकौन धतूर ई जानि कऽ सुगन्ध नहि देलकै देलथि ओहिमे। जेहन तेहन ने जरनिया छै जे अपनेक ई पुरान मुद्दै थिका। बाबा के कहलखिन, अपनेके ई पुरान मुद्दै थिका। एहि दुआरे कामदेवके उत्पन्न केलथिन, परंतु ताहिसँ भेलनि कि ओ भस्मे भऽ गेला। शिवजीके तृतीय नेत्र हँ उघरबासँ पूर्वे ब्रह्मा ओहिठामसँ पड़ा गेला। से पड़ायल पड़ायल सोझे अपना आङनमे जाके हँ हताके पड़ि रहला। ब्रह्मानी पुछलथिन जे की भेल यौ? ब्रह्मा बजला, हे वएह चलि अबै अछि। ब्रह्मानी कहलथिन, तऽ आइ अहाँ अपन कमंडल किया बिसरि गेलियै? जल छीट के साफ दऽ दियौ, मृत्युलोकमे चलि जेता। ब्रह्मा अपन कमंडल आनऽ दौड़ला, तावत ओ मूर्ति ब्रह्मानी लग हँ आबि आबि कहऽ लगलथिन, हे देखू ई ब्रह्मा बूढ़ भऽ गेला। हे ई ब्रह्मा बूढ़ भऽ गेला, पुरान साचा सब रद्दी भऽ गेलनि, आब ई पेंशन लऽ कऽ बैसौत। बूढ़ लोकके कतहु सृष्टिक कार्य, बूढ़ लोकसँ कहूँ सृष्टिक काज चललै हँ। आब ई शिथिल भेला, हिनकामे आब सामर्थ्य कहाँ छनि? देखू हम हिनका जगह पर बैस कऽ केहन काज करै छी। एहि प्रकारे ओ ब्रह्मानीके पटियाबैत रहे रहे कि रहए कि पाछासँ ब्रह्मा एक चुरुक जल छीट के ओहि मूर्तिके साप दऽ देलथिन जे ओ धप दऽ मृत्युलोकमे खसि पड़ल। एक एक पहाड़ ओ 3 नदी के बीच में ओ मूर्ति ब्रह्मा के श्राप से खसल। ब्रह्मा श्राप दैत कहलथिन, जा तू बड हमरा, तू हमरा परेशान केला, जा आब एक से अनेक हुअ जतेक होइके छौ। हँ, और अनेक भऽ कऽ आपस में भरि जन्म कटौज करैत रहब, बुद्धि तर्क में तोरा से कियो नहि जीततो, परंतु ओ बुद्धि तो सब अपने बीच में लड़ाबे में खर्च करब। से यावत चंद दिवा करो, ई साफ छूटे वाला नहीं छो, तू सब अपने में अपना मतलब लड़ैत लड़ैत कटैत कटैत सब दिना ओझरायल रहब। तऽ बेस श्रोतागण, ई चरचरी में 1960 में हरिमोहन बाबू के ई रचना निकलल छल, छपल छलै। तऽ ई रचना केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गे दोसर बात ई कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, सब कतहु रहै छी, मातृभाषाके अनुराग बनल रहए सब गोटाके दिलमे। स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बाके वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।